भोथी गाछी में राधा तू अब जइहा गे भोथी गाछी में राधा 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 कान्हा बुझियौ अहाँ एना नहि गला लगलियै जेना पहिल बार मिल रहलियै हन हम्म? अरे पहिल बार तऽ नहिए मिलै छियै 10 साल के प्यार छै हमरा अहाँ। लेकिन अगर दिन में अहाँ दसो बेर हमरा मिलबै ना अहिना अहाँके गला से लगा लेब हमे। से तऽ सहिए कहै छी का अपना दुनू आदमी के ज प्यार एते जटिल है जे हम चाहै छी इतिहास में दुनू आदमी नाम लिखा ली। लैला मजनू से कम दवा नहीं रहबे हम अहाँ। हाँ, ओहि किताब में की नाम दुनू आदमी के नाम रहतै? ऐं, से हमरा कहाँ बुझा आबै छै, अहाँ कहि दियौ ने। शनिचरी कुमारी आ ढोरबा कुमार। ओहिमे देवी नहि लगेबै ना, गड़बड़ा जेतै तब। हाँ, सही। बुझलियै? बात। छोड़ू ने, ओइसे भी अगर रान मसुमात छै तऽ कुमारे के ने माइन छै। अरे सुहागन रहै छै तऽ ने से केना रहै छै तऽ देवी रहै छै। अहाँके बेटा पुतोह के नहि ने ई सब बात पता रहै का? आँय? अहाँ बेटा पुतोह के बात करै छी। अरे अभी तक 10 साल से हम अहाँ मिलै जुलै छियै, गाँव में केकरो भनक तक नहि छै, अहाँ हमरा बेटा पुतोह के बात करै छी। हमरो हमरो बेटा पुतोह के पता तक नहीं है का। नहीं, नहीं। बुझलियै? आ दुनू आदमी छिरहारा खेल रहल छी, अहूँ के से नहीं है, हमरो बहु नहीं है। देखू, आइ काल्हि छौड़ा छौड़ी जे प्यार करै छै तऽ आज मिला कल भुला, लेकिन अपना दुनू आदमी के ओ वाला प्यार नहीं छै। अरे 10 साल से जहिना शुरुआत में प्यार केलियै, तहिना अखन तक प्यार दुनू आदमी के बरकरार छै। हम तऽ चाहै छी कि अहाँ जे है तुरते हमरा से ठरसगाई कऽ लिअ। अच्छा। कियाकि सबटा काम काज हमरा अकेले करे पड़ै है, माल जाल खेत पथार सबटा चीज अकेले करे पड़ै है का। देख। बुझलियै? अगर दुनू आदमी जे कऽ लेबै ठरसगाई तऽ 1100 रुपया बुढ़वा पीछे अहूँ के मिलतै आ हमरो मिलतै, बुझलियै? तब तऽ 2200 रुपया भऽ आ जेतै। 5-5 कट्ठा जे बाड़ी अकेले रोपै छलियै, दुनू आदमी मिल के रोपि देबै। सही में? हाँ। कोई बात नहीं। अरे दूर रह कर जते हमरा अहाँ के प्यार बरकरार छै ने, लग में जेबै तऽ एक दूसरे के मन भरि जेतै। दूरे सही छै। आर की कहू, आर की कहू? और की कहब? I love you कहू हमरा। अरे तोरी बह, जब वही जो जमनका तऽ जमनका तऽ बुढ़बो सब वही कमाल करिय। ई की के छै ई? तऽ ओहि मंगला के कथी कहै छै, बाप लगै छै। ओ बह, मंगला के कहऽ पड़तै, कथी कहै छै जाकऽ। तोरी बह, आब तऽ वही युग में भूर भऽ रहल छै, युग में भूर भऽ रहल छै। हमरा जाकऽ कहऽ पड़तै मंगला के। I love you. I love you darling, I love you. I love you. I love you जानू। मंगला भैया हो, हो मंगला भैया, मंगला भैया हो। बाबू हमर सुति रहे बिछौना पर आ बिछौना के झाड़बो नहि करे है। आ बुढ़वा बूढ़ भऽ गेलै जे सठिया गेलै, बिछौने पर मुति दै है, खराइन खराइन महकै है बिछौना। आँय, आब एकरा पोखरिमे लऽ जाके हमरा धोए पड़तै, साफ करे पड़तै, तकर बादे जे है एकरा एहिपर बुढ़वाके देबै सुते लए। आ छोड़ि दै छी, जे सामान जत्ता रहै फेकल तते रहै फेकायल, कोई ककरो देखे वाला नहीं, कोई रबेदार। हो मंगला भैया। सब कुछ। हो मंगला भैया। जा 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 जा, हो की की भेल? कहिया, कथी छै, तोहर बाप तो देखलियै हन कथी छै गाछी में गुलछड़ा उड़बैत। हमर बाबू गाछी में? हाँ। केकरा संगे? उ कथी नाम छै, ललिया के जे छै सौस। मसुमतिया? हाँ, मसुमतिया जरे। बाप रे बाप, ई बुढ़वा बुढ़ारी में बुझाय सठिया गेल हन की? आँखि से आँय? देखा देबो, तू जेबो उमर गाछी है में तऽ। बचपन के दिल है बचपन के। बाप रे बाप, हमरा तऽ देखलियै से हम तऽ की कहलियै आब। कोन गाछी में, कतऽ? ए, भूतही गाछी में। भूथी गाछी में? हाँ। ओकरा कहलियै लली, अकरा ललिया के? नहि, उ भेटे नहि भेल हमरा। बाप रे, चल चल चल, पहिले ओकरा कहै छियै, ओकरा पुतहु के। बाप रे। कतौ रहौ के हमरा होय से कोन मतलब है? अतै तऽ कहतै घेर दुखाइए, पेट दुखाइए। धोछिया जनमल के खाय के बेर किछो नहीं दुखाइ छै। आँय? आंगना में काम के बेर शरम नहीं होय है? ई देखिए घोघथनी है, निर्लज्जी बेलज्जी, कनिको ला शरम नहीं होय है साउस के, आँय? जा, जे हमरा बाबू के पटा लेने है, कहा दुना गाछी में कहा दुन मिलै है दुनू। भूतही गाछी में गुलछड़ा उड़बैया दुनू आदमी। तब? एकर बाप अहाँके सौस। जकर पुतहुए रहतै एहन, साउसे रहतै एहन, तऽ पुतहु के एहन अपना रहतै? आँखि से देखलियै दुनू आँखि से। आ ये तऽ हम बाप रे अपना बाप। दूरा दरवाजा पर मचान पर बैसल छी, हम की कर कोठी में के धान डाल लेलियै? कोठी में के धान किया? साउस के किया नहीं समझाबै छियै? ससुर मरि गेल तऽ की ओकर ओ जवानी उफान मारि रहल है कि हमरा बाबू के पटेने हाथी करे है? आँय? भगवान, ई की सब बजै छी my? की सब बजै छियै हम बुझै छियै, लेकिन चलू अभी स्पॉट पर पकड़बै, कहै लए एलै हन, जल्दी चलू। हाँ ये बउआ। तब जवानका तऽ मंगला बोरबा बुढ़ जाके देखलहुँ से हमरा तऽ रहल नहि गेल, हम तऽ तऽ? दौड़ल दौड़ल एलियै कैला मंगला भैया के। हमरा के देत हम धराइया, हमर की सब सुनऽ के बेटी, हे भगवान हे। हम तऽ ओते अरे पकड़ि सुने कऽ के चारि कथी? चोरी चलू मार पहिले दियै। देखै छियै की केना है कने के, जल्दी चलू, स्पॉट पर पकड़बै ने। नाक कान कटा देलक लोग जर जुआ नाक कान ई बुढ़वा बुढ़िया नाक कान कटा 65 70 अथी साल उम्र के एकर बाप आ उ 60 साल के बुढ़िया ये बउआ मौसमतिया के दुनू के गलती होतै ना तो चलू ना पहले देखै छियै एक आदमी दुनू के के थोड़ी गलती गलती है है। खाली हमर मर्दबा तऽ जहर माहुर खा लेतै रे दादा अरे बैसल छी का बोरा पर मन होइया तोरा पर अरे बैसल छी का बोरा पर मन होइया तोरा पर नीक लगै है कि नहि आय बहुत नीक लागैया बहुत नीक एगो बात कहू कहू ना कहू ना सच में बुझियौ सच में ना झूठ में आय लहरिया लुटाए राजा हाँ हाँ लहरिया लुटाए राजा आ मुहवा पे डाल के चदरिया लहरिया लुटाए राजा मुहवा पे डाल के चदरिया लहरिया लुटाए राजा अखनी ओते उताहुल नहीं हो पेशी पहले उठाबे दिया तकर बाद जे पाई कौड़ी होतै तब दुनू आदमी ठरसा गाय कऽ लेबै हाँ देखू ठर सगाई तऽ बाद में करबै है ना अरे सगाई बियाह तऽ लागले रहतै 10 साल से जब दुनू आदमी प्यार करै छियै हाँ। आ हम चाहै छियै कि जे अहिना प्यार के गाड़ी हमरा दुनू आदमी के चलैत ढुकु रहै। ढुकु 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 अरे शुरू हो रही है प्रेम कहानी अरे शुरू हो रही है प्रेम कहानी अनसुनी अनदेखी अनजानी शुरू हो रही है प्रेम कहानी आ शुरू हो रही अरे देखा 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 मंगला भैया देखा प्रेम कहानी हाँ हाँ प्रेम कहानी शुरू करे प्रेम कहानी देखियो देखियो वहाँ पर सास के लीला लाज नहीं खेला ई बुढ़ारी में बुढ़ा बुढ़िया 65 वर्ष के 70 वर्ष के तार ये तार से लीला कर रहल है बाप रे की बा ये चल बउआ रहल छै की चल रहल छै अच्छा कहाँ कुछो कहाँ कुछो ई कथी बाजि रहल छी अहाँ सब कथी बाजि हाँ? रहल छी कनिया हाँ दिमाग नहीं या अहाँ के साउस छी यटर पटर कथी बाजै छी अहाँ आँय रसलीला आ रामलीला अरे एहन किछो नहि छलै हम हमर तबियत खराब रहै छै ने ओहे दुआरे भूत धऽ लै छै तऽ हिनका से आयल रही झड़बबै लए हाँ अच्छा त घर दुआर छोड़ के गहबर आर छोड़ के गाछी में झाड़ फूक होई अंतर मंतर तंतर चले है अरे हाँ? गाछी में तोरा मंगला बुझे के चाही कि हम पहले से हरहरा के मंत्र ढोरिया के मंत्र सब हम जानै छियै हमरा आँय? पता है तू गिरगिटी गहमानो के मंत्र जानै छह हाँ। हमरा सब पता है ओ तऽ जे कहाँ पर डंक मार के कुंडली ओ धऽ के तऽ बैस हम के अबै छलियै ओहि गाछी दिसन से तऽ देखलियै दुनू के नैन मटका बड़ी गीत गाबि गाबि के एकदम मस्ती में कथी कहै छै तऽ तब जाके लाज नहीं होइया बेटा जैसा दोगला जहर देखियौ माहुर खा दोगला ले के बहरा दोगला के देखियौ ए, सच सच बजबह कि नहि आँय? सच सच हम की बाजियै सच की सच हम चल रहल छै सच की सच बात छै बजबह कि देखै नहि? लिअ। छै, बात या छै। लाठी हाँ। से तू ऊपर नीचा से ततारा लगबह दुनू दुनू के के बजबह कि नहि सच बाप सच? रे बाप जा, जा, की जा, चल रहल छै तोरा दुनू में ए, बाथुन ना यह मौगी यह मौगी हमरा फसेने है का तोरा फसे ने हाँ अहाँ नहि कह हम की अहाँके फसायब अयो अहाँ हमरा फसाइ छी 10 साल से अहाँ फसेने छी हमरा अहाँ हमरा फसाइ छी अहाँ फसेने फेर छी कहि देली खराब बात हो ए फेर खराब बात भऽ जाय अरे बात खत्म कर अहाँ ने हमरा गाछी में बजेली ए ए ए ए फंसा फंसी फंसा ए फंसा फंस कर कते एक दिन दूसरे से से हाँ कते दिन से चल रहल छौ तोरा सबके नखरा बजा बाज की ये चल रहल ई कया दिन कते दिन से चल रहल छै किया 10 साल से चल रहल छै कोनो एरी गरीब प्रेम करै छै हम बाप दुनू रे 10 बाप। साल से हाँ, सुनियो ललिया 10 भौजी साल आ से। मंगला भैया एक देखियौ दूसरे सास से के प्यार कर रहल बुढ़वा के कहै छै अपन बाप के जे देखा, कतऽ जाइ छै अपन तऽ जाइ छै सोच। फन्ना के सांप काटलकै बिच्छू अरे काटलकै ई झूठे बाजै हौ झूठे बाजै हौ है ई आसीन हेतै तऽ 4 साल होतै कि 10 साल कहाँ 10 होतै साल नहि भेलै गिनती कली बुढ़बा के मति अपना मत में नहीं छै उमर जे भऽ गेलै अवस्था जे भऽ गेलै लेकिन बताबऽ रसलीला आब बताबऽ जे गांव समाज में की अथी हाल हेतै अरे उ जवानका छड़ा तऽ जे यहाँ जवानका आब तऽ बुढ़बो बुढ़िया के मझिला देख रहल बेटा छै जे यहाँ के बेंगलौर में रहै है से हमरे जनमल ने भेलै आँय 10 साल नहि भेलै अगला लेके चलू घरे पहिले ऐसा कुछ नहीं बुझलियै होता बेंगलौर में जे अहाँ के बेटा रहै है से हमरे जनमल भेलै पागल छै ओ छोरा अहाँके जनमल कहाँ छै ओ राउ सज ए, ए, केकरो ए, जनमल रहै से कोई मतलब आ, नहीं बात दुनू खुलि एक गेलौ। दूसरे के बियाह कर छै तऽ बियाह कर मंदिर में हाँ, लऽ के सगा के लऽ झाड़ समाज के बीच में झाड़ मार के चक्कर में तोरा सबके एकदम धन चल बाप रे बा घिना देलक गांव घर के नाक कान कटा देलक नाक कान हैं केहन भऽ गेलै दुनू बुढ़ा बुढ़िया कनिको उमर के लिहाज केलकै एकरा देखले देखले नैन गो के धिया पुता सब आइ काल्हि के जनरेशन सब की सिखतै की ये बाबा समझते ये हम की कहू मत गराने मन होइया की तोरा कतौ मारे सब करते चले वाला बात छलै आ तोहर बाप जे कहलको जे बाबा निक नहि कहै छै लोक बाबा निक निक कनिया खोजै छखन तू बुढ़ारी मे तऽ सएह तोहर बाप नाक कान कटेलको आ बुढ़ारी में एकरा बुते हेतै की आँ? कथी होतै? दिया में तेल नहीं बतबी खाना नहीं होते तऽ केना ई बुढ़ारी में ई सब जोगाड़ के व्यवस्था करी है आब रे अपना सुख के दुनू चलते के गलती केली छै हँ। अहाँ के बापे के अपना गलती सुख नहीं के देब चलते। आ चाहे हमरे बुढ़िया सास के गलती नहीं दियौ दुनू के गलती छै आँय अहें बुझै छियै अहें बुझै छियै जे डिबिया में तेल नहि छै आँय 10 साल से यहाँ डिबिया हम नेसै छियै आ मालूम अहें के ये कहाँ दिन तेल नहि छै बतिहार नहि छै। हाँ करै छलियै हम दुनू प्यार आइ से नहि 10 साल से कर रहल जब अहाँ छियै। सब एना और करबै बुढ़वा करैत बुढ़िया रहबै। तऽ जुअनका जुअन की की करतै की करतै उ सब जा की करतै अरे हम दुनू अरे आदमी- जकरा जे करे के छै से करते हम छै। दुनू आदमी इतिहास रचै लए जा रहल छलियै। हाँ रचि देलियै। जेना लैला मजनू, हीर रांझा, रोमियो और जूलियट ई सब जे फिल्म बनलै जे प्रेमे कथा पर बनलै। उ सब तऽ पीछे भऽ गेलै लेकिन तू दुनू बुढ़ा बुढ़िया आगे भऽ गेल हँ। जवानी में इक्से ने जागल आ बुढ़ारी में इक्स जागल हन आँय? ई जे कथी पूरा मन है मन नहीं कखनो बुढ़ा है। ए फेर हाँ शांत शांत रहू। बुझियो पूरा समाज के गंदा सही कऽ बात तोरा कहै बा। समाज के गंदा कऽ के तब अथी करै छै आँय? तोरा सबके मुँह जे छौ मुँह तू सब लाज से बचतह नहि आँय? आ तब जे लाज पत्थर होइ मारि छै तब मारबो ने। जे कथी कहै छै, निर्लज के कोनो लाज होइ छै हाँ, दुनू के? दुनू के चुत्तर लाल कऽ देबू ना बुढ़िया के लाज छै, ना पूरा बुढ़वा गाँव के के माहौल लाज खराब कऽ देली। धिया पुता से से कथी कहै छै पूरा जानि गेलै हन, पूरा गाँव जानि गेलै आँय? ई 65 साल 70 साल के उम्र के ई बुढ़वा आ ई कथी के छै तो अहूँ के ने लाज नहि भेल आँय? रे अब हम छोड़ो केना सकै छियै का 10 साल के प्यार है ना आय। चकोट के धरू चकोट के। ए हमर जन्म दूगो धियो पुता है एकरा बाप रे जे बाहर में रहै है। तो हे तऽ ओहि समय तू नहि सोचलह जे ई जवान बेटा छै एकर इज्जत प्रतिष्ठा पर की पड़तै? हम अखन कुमार ई- छी अखन तक हमरा बियाह शादी नहि भेलै हँ। आ- आब हमरा से के बियाह से शादी करतै? कोई अगुआ घटक हेतै बरतुहार करतै तऽ कहतै जकर बाप ओहन इक से लड़ाबै है तऽ ओकर बेटा केहन होतै? केहन आँय? जकर बाप चोर छिनार है तऽ बेटो के बदनामी हमरा होतै। हमरा सही के- स्याह बाप के के इज्जत चरित्र खराब हेतौ प्रतिष्ठा के तऽ बारे में नहीं बेटा के सोचलही? बेटा के खराब हेबे करतै। आँय? हम हेबे हमरा करतै। घर वाला के इज्जत प्रतिष्ठा के बारे में नहीं सोचलही सच- कहिनो तू? सच पूछ हाँ? तऽ हमरा कथी सच? जखने देखलियो तखने कथी कहै छै दुनू के कथी कहै छै हाँ तऽ मारले रहती बउआ हाँ मारने रहती। ओना में फेर हम बन बन दुनू के ओतै खत्म कऽ देने रहती। देखू हल्ला गुल्ला करे से कुछो नहीं होत। जब दुनू बुढ़वा बुढ़िया है राजी त का करेगा काजी? दुनू के सेनुरदान कर दियो आ ठर सगाई करा दियो। लेकिन हम घर में नहीं रखबै। हाय ले। हाँ, हम घर में नहीं रखबै। इएह ठीक रहतै इएह ठीक रहतै। अहाँ घर घर तर में नहि ई गाँवे में नहि रहतै। हाँ ठीके छै। ई गाँव में नहि रहतै पूरा ठीके छै। माहौल खराब हेतै। जा जा। जलीला माला ताला ई सब ला के ये बउआ हमरा- गाँव में नहि रहबै तऽ फेर रहबै कतऽ? जतऽ मन जतऽ हेतै जाउ। प्लेटफॉर्म पर अइहाँ जतऽ जा। रेलवे स्टेशन पर अइहाँ ना जा बेटी, कतौ तू नंगर कटवा देले नंगर हमरा लगे घर। ततऽ जाके खइहाँ पीहाँ अपन कतौ कतौ भटकिहाँ। ई गाँव में तोरा कतौ चला नहि मिले वाला छै। बुझियौ अब हम कतऽ जेबै का कतऽ जेबै? आइ जतऽ आइ जाउ। आइ अहाँके देखा देखी सब कथी कहै छै बुढ़बो सब और बुढ़बा सब बिगड़ जेतै। वएह ना। बुढ़िया सब बिगड़ जेतै। हाँ। आँय? कहली कि आ जे धिया पुता तऽ अनेरो बिगड़तै। हमरा से तऽ गलती भइए गेलै लेकिन बियाह शादी करबै के कोन जरूरी छै? हाँ कोन बियाह जरूरी? जब इज्जत चले गेलै तऽ नीक जकाँ जाय के चाही। चल माला पहिरा के दूसरे के। 10 साल के प्रेम छी ना। माला पकड़ो जल्दी। अरे ई बात प्रेमे तक रहे दी ने बउआ। ए ना। ए फिर इतिहास के ना लिखतै। हाँ ताकि प्रेम तक रहे देखी फिर जंगल में जाके मंगल करते घुटू घू करते बुढ़ा बुढ़िया। आँय? जल्दी पकड़ लिया। माला पहिरा। चारे सटका में हाँ। चल सेनु डाल सेनु डाल सेनु डाल। हाँ। भऽ गेलै आशीर्वाद ले आशीर्वाद ले। आशीर्वाद। आशीर्वाद दह दहन आशीर्वाद। खुशी रहो खुशी रहो। आब जा आब दुनू हमेशा हमेशा के लिए स्वतंत्र भऽ गेला आजाद भऽ गेला। आब जे मन में आबे है से कर। आब जेना मन हेतै आब लाइसेंस बनि गेला दुनू के। माय के प्रणाम कऽ ली। हम क्या प्रणाम करबै ओकरा? ओहन माय के चूल्ही में नहि दो धोचिया के। ए मंगला। जे अपन शौक तकल के हमर शौक पर पानी फेर देलक। हम काज कुमार छली जे हमर बियाह शादी नहि केलक आ ई बुढ़ारी में बुढ़िया कथी कऽ लेलक नहि हमर बाप के पटा लेलक। तऽ बढ़िया आब ने तू भेलौ। अपन बियाह के बारे में सोच अधिक बेगर सोच। बियाह के- आ कथी कहै छै एका दुनू के जल्दी घर से बेघर कर। हमरा घर से नहीं भागा एकटा घर खाली कऽ दियौ घर में रहब हम। कथी घर में? हाँ। घर में रहे वाला तोरा मुंह है? ए मंगला। निकला हमरा घर से। जल्दी घर भगा से निकला। जल्दी भगा नहीं तो आज तोरो के घर से बाद भगा तोरा देबो। घर में कोनो जगह नहीं है। जल्दी भगाओ, बुझिया वहाँ तू बेटा पे मरि गेल, भगाओ। निकला हमरा घर से। हमरा घर से निकलले छै। हाँ, भगाओ। कतऽ हमरा घर जेबै? से निकलले छी। आइ गाँव से बाहर हाँ जेर जाओ मरि मेर जाओ जाओ दुनू कटि बुढ़वा जाओ, बुढ़िया कतौ कतौ जाओ। चप्पा पाइप गाँव से एहि बाहर। के मतलब सही समाज हमरा बाढ़ि देलियै। सबसे गाँवे से भातो पानी बाढ़ि देलियै। गाँवे गाँवे से से। जेहन गाँव से। पतित वाला तू काज केलहन निर्लज वाला पूरा गांव के आ सोसाइटी तोता हमरा घर वाला के नाक कान कटाइए देल। जाओ। भाग गाँव से। चलू बउआ चलू छोड़ दियौ। नहीं तो जल्दी नहीं तो चार सटका में। आब जे गति अहाँके से गति हमरा तऽ होबे करतै। आइ दर्शक बन्धु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै, देखलियै ने जेहन करनी तेहन भरनी। आइ उमरमे प्यार मोहब्बत करनाइ चालू केलियै, तकर नतीजा देख लियौ जे घरसँ बेटा बाहर कऽ देलक। कहलकै सही समाजमे रहैके कोनो अधिकार नहि है अहाँके, अहाँ समाजके गन्दा कऽ रहल छियै। अहाँके देखे देखाव से आरो बुढ़बा सब बदमाशी करतै गाँव घरमे, ताहि दुआरे अहाँके गाँवमे नहि रहै देब, आ गाँवसँ बाहर निकालि देलकै। बहुत गलत काज केलियै हम, ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हम केलियै ओ गलती अपने सब नहि करब, जे बूढ़ भऽ कऽ एहि तरहके काम करब अपने सब, बुझलहुँ?